बड़का मोबाइल खाली पाइये सुरकै छै। हां सुरकै देथुन, एते लोग जे रखने छै त की पानि पी के ओकर मोबाइल रहै छै कि रिचार्ज कराबी पड़ै छै? है सबके कनिया के बड़का मोबाइल छेबे करै। हां त की भेलै एता बैसल छियै? की करिए, पानि पीटिए? पानि नहि पीटू, खाना पीना भेलै, लाउ ने खाइ छी, भूख लागल है बड़ी जोर से। खाना पीना जखन मन होतै तखन करबै। एना किया बजै छियै? की भेल अहाँके? आँय रात में कहै छियै, भोरे बिसरि जाइ छियै। हे भगवान, जखनी आबै छी तखनी एकेटा बात घोसे, एकेटा बात घोसैत रहै। एहिके सिवा आरो अहाँके कुछो नहि सुझाइ दै है? अखन सही में हमरा किछो नहि सुझाइ दै। हमर शौक श्रद्धा तऽ सब ये कोई अहाँके कान फूकि देलक? हां हम बुड़बक कोई सिखा देलक, चढ़ा देलक? हां ना, हम बुड़बक छी, हमरा लोग सिखा देतै, पढ़ा फेर देतै। एकटा मोबाइल खातिर अहाँ कते घिनबै छी? कहाँ दिन रात पेरनी में पेरै छी? मोबाइल चाही तऽ चाही हमरा। मोबाइल चाही तऽ सब चाही। मौगी सबके देखै छी, अखन घसगरनी रहै छी सेहो मोबाइल लेके चलै छी। हां रिक्शा वाला रहै छी सेहो मोबाइल हम लके छोटका चलै छी। मोबाइल दै छी नहीं, राखू ना, हम नहीं रखबै मोबाइल, अहाँ राखू। लिअ, लिअ, एहि लिअ। पर वीडियो वीडियो चलबे नहीं कर छै, हमरा तू बुड़बक बनाबै छै मनसा। ओ तऽ वीडियो देखै ला तू मोबाइल खरीदबी? और की? अहाँके कोन वीडियो देखबी गे? कोन वीडियो देखबी? कोन आँय? वीडियो? यूट्यूब पर बहुते वीडियो अबै छै। ई भाई टोला मोहल में छोरा सब जे बड़का बड़का मोबाइल रखने है कर, लेकिन हम देखै छी छोटका मोबाइल से काज चलाबै छी। हां तऽ अहाँ नहीं रखने छी, अहाँके चलाबऽ नहीं अबै। आ एगो दूगो रुपया लागे है में रिचार्ज करने, एगो सिम में तऽ हमरा हालत खराब भऽ जाइए। आ बड़का मोबाइल ले है, बड़का मोबाइल। हमरा बड़का मोबाइल चाही तऽ चाही। हमरा बस के बात नहीं हो, हाँ तऽ बुझली रह ने? दियौ, रह दियौ। आ जादे एना मुंह फुलाए अथी वाला काज नहीं कर, जो खाना बना, हमरा खाना बना। से भनसा भात जो नहीं खाना होतै, बना। भनसा कहि दै छियौ, हमरा से भनसा भात नहीं होतै। के तो के सिखा देलको? के तोरा कोनो नहीं सिखेलक, के हमरा सिखेलको? चाही बड़का मोबाइल। बड़का मोबाइल पर तू कोन देखै? कोन? मरि जाबू लेकिन बड़का मोबाइल लगे जाबू। बाप रे, मरि जो, मरि जो, मरि जो, सबसे बढ़िया मरि जो। देखै छियै अखनी गरीब से गरीब रहै छी तकरो बड़का मोबाइल रहै छै। नहीं तऽ लोक के हैसियत रहै तब ना, घर पर खर ने अकार पर बीड़ी। आँय? बहुतो के घर पर खर नहीं छै तऽ की? तू ले ई मोबाइल। हम नहीं लेबै। तो नहिरे ना बात करे के ना। हो, अगर वीडियो देखे के तो एमे वीडियो भरा लेबी ना, त इहो में चले है वीडियो। ले ए, उ समय मेमोरी में रहै भरे भराबो तो। वाला, जे मोबाइल में लोग जाइ छली 10 रुपया दऽ के भरबै छली सिनेमा, उ नहीं हम लेबै। हमरा बड़का मोबाइल चाही। बड़का मोबाइल लेबी त तू बाप ठान रे, ले छी कि केना बड़का मोबाइल लेबी? तरकारी भुजै छी सेहो देखबैत रहै छी, देखलियै ओहि दिना ले छोरा लोग के गे मोबाइल जे बड़का है ना, नीको है त खराबो है, रह दे। ओमे गलत गलत चीजो सब आबैत रहै है। गलत चीज- तू सीख जेबही ओना। जकरा जे देखतै ओकरे लेल गलत छी ना, गलत नीक चीज आबै छै से नहीं देखतै, गलत चीज देखतै ओहिमे मनसा हमरा बुद्धि से अब गलत नीक छै तो। चीज देखत देखत चलि आबे ना बीच में। हम नहीं उठ, जाने। उठ, जगल। तू हम नहीं जाने छी। चुपचाप जो खाना बनो गन। ए तू अगर जिद ठान छी कि मोबाइल लेब त हमहूँ जिद ठान छी कि तोरा नहीं देबो, हाँ। नहीं त मोबाइल लके तू बिगड़ जेबे। हाँ। दोसर छोरा मर्दवा से बात करे लगबे वीडियो कॉल पर। सब मौगी एक रंग के नहीं होय छै। बेर में मना कर छे तू बड़का मोबाइल नहीं ले। अहाँ मना छोटका करब, मोबाइल हम से एकेटा मोन बात खुश बात। रहे। हां त हमहूँ नहीं देबो। हां, हमरा नहीं देबो चाही। बड़का मोबाइल। चाही त चाही। बाप रे बाप, हमरा चाही त घर में एकदम अथी के नहीं है, घिने नहीं है एगो मोबाइल खातिर। की भेलै रे? बड़का मोबाइल लेते, बड़का स्क्रीन टच वाला मोबाइल लेते में वीडियो कॉलिंग बात करते आ वीडियो देखते ओइ में। आ तैला घिनबे खाना पीना नहीं बनल के। हमरा पाँचो छओ बहिन के ओकर घर वाला देले छै बड़का बड़का मोबाइल, आ ई भी करवा के घर में बियाह हो गेल, हमरा एकटा मोबाइलो नहीं दैया। अब समझा तू, समझा। एकटा नहीं, बात मेरे कहऽ, यहाँ में टीवी छै ने कुछो। घर में तऽ अते काज छै जैसा लोग के फुर्सते नहीं तऽ काज नहीं करबै तऽ ना बाबू। आ मोबाइल जे हाथ में दऽ देता एतोहना औकात नहीं छै अखन। हैं अखन के जे स्थिति छै से तो की बुझबह? औकात नहीं छै ना, 10 रुपया से एकर ब्याज पर लगाबै ला पाइ छै हिनका, घर पर खर नहीं रखै छथिन, एकर की मतलब? कम्बल और के घी पियै छथिन बाबू, हमरा मोबाइल चाही तऽ चाही। हे बड़का मोबाइल खाली पाइये सुरकै छै। हां सुरकै देथुन, एते लोग जे रखने छै तऽ की पानि पी के ओकर मोबाइल रहै छै कि रिचार्ज कराबी पड़ै छै? हे सबके कनिया के बड़का मोबाइल छेबे करै। हां तऽ चुंगलियों के पुतोह के देखलिए ओहि दिन रही बतियाइत बाड़ी में ठाढ़ होके। ए दोसर के पर्दा तू कैला कर छी? साग भात के लिए दोसर के पर्दा तू रे, कैला हमरा कर? ये दोसर बुद्धि त उड़ैर गेलै त तू उड़ैर जो, उड़ैर जो। बौआ एकटा चीज रे सुन ना, नीक चीज एकरा नहीं सीखे के मिले। रे सुन ना, रे दाइर देबो तोरा पीछे के, फेर देबो, फेर देबो पीछे के कह देलियो हम, फेर देबो पीछे के। नीक ज्ञान नहीं सीखता, नीक बुद्धि नहीं सीखता, सब नीक काज नहीं छा। दोसर के देखता जे उ भरना साड़ी पहनने मौगी सब के इतने काज देखना नीक काज नहीं छी। ई देखा सुनी वाला बात नहीं करा जे फल्ला के कनिया लेने छै, फल्ला छोरा लेने छै, फल्ला के बेटी लग छै। हमरा मानिया हमरा त दूगो बहू के हमहु जैसे दूगो बहू क लेले क लेबे ने सस्ता छौ दूगो बहू क लेबी आ घर में चलि एबे तू लके। हमरा मोबाइल छोटका मोबाइल से तोरा गपे करा के छै ना, हमरा बड़का मोबाइल चाही बाबू, हमरा बड़का मोबाइल चाही न त अखन से न भनसा करबै न भात करबै, जाइ छी पलंग पर पड़ल रहबै। बाप रे बाप, सबटा छौड़ा के काज छै, यह माथ पर बढ़ेने छै आ नहीं त कोई अबैया एकरा कान भरै छै। जरूर एकरा संगे बैस कऽ भरि दिन गप करैत हेतै, देखबैत हेतै, देखियौ मोबाइल में ई छै, ई केना बुझऽ गेलै कि मोबाइल में ई अबै छै, फोटो अबै छै। आब तोरा लिखल छ कनिया, बुझि गेलहक ना, आब लिखल छ, हम आब किछु नहि कहब, छौड़ा मारबो करतह तब। औकाति छै कि ना के एखन 1000 2000 में मिलै छै? अरे 12000 13000 15000 में मिलै छै। 15000 टका ब्याज पर लगायब तऽ 500 रुपैआ आयत सुधि ओकर। नहि गेल छलियै। की करै छियै? बड़ नीक अभी सरियाबै छी। हँ खुलि गेल छी, बैसक। एते एते कमजोर से कैला बोलै छी? मोबाइल किनलखिन हँ? हमरा तऽ पहिलैयो छलै ने, तऽ की कहै छै एगो आरो खरीद देलखिन हँ, कहलखिन हँ जे पुरान भऽ गेलैए तऽ। हँ ओ पुरान भऽ गेलै तऽ कहलखिन हँ कि जे वीडियो कॉलिंग माँसँ बतियाइ छलियै ने तऽ ओहिमे बढ़िआँसँ बात नहि होइ छलै, डिस्प्ले ओकर फुटि गेल छलै, तऽ ताहि दुआरे फेर नवका खरीद देलखिन हँ। बाप रे, बुझलियै? खूब वीडियो कॉलिंग में बतियाइत हेथिन। वीडियो कॉलिंग बतियाइ छियै, गाना सुनै छियै, फिल्म तिलिम देखै के मन होइया तऽ आब टीवी के के पूछै छै, सब किछु एही में, सबटा एही में रहै छै। बुझलियै? जे मन हुए से मंगा लिअ, मुँह से बोलि कऽ लिखल अबैया तऽ लिख दियौ, अपने आबि जेतै। दीदी एक दिन ला मोबाइल देत, हम अपना घरवाला के देखबै जाहिमे की की सब अबै छै, तऽ कहीं मन खुश होतै ने तऽ हमरा कीन देतै मोबाइल। नहि कनिया, मोबाइल हम नहि देब कहियो हुनका, ओ अपने तऽ पढ़ल लिखल लोक छथि, कोनो बुझै नहि छथिन से कहू पहिले। आ मोबाइल जखन देब तऽ हमर ई बजथिन नहि, केहन बदमाश छथिन से नहि अहाँ देखै छियै। एक दिन ला दैये देबै तऽ खिदनी बाजऽ नहि, देखियौ एना नहि चमकि कऽ बाजू, देब तऽ हमरा झगड़ा करत। तऽ अहाँके अपने तऽ देखै छियै घरवाला कोनो कमाइ नहि है, कहियो जे बाहरे जायत तऽ नहि ने आयत। किनतै कि ऐसे नीक किन देतै, ऐसे नीक किन देतै, नहि देथिन तऽ कोनो बात नहि। नीके देखब तब, खराब मे कैला देखबै से बच्चा जायब ने तऽ के देखाब, अहाँ लग मे बैठल रहब से पहिले अहाँके तऽ बाते अनसुहाते होइया खाली। हमरे अंगना मे जात जात एक दिन ला मांग लेलियै तऽ जेना कि आब अहाँके देलौ तऽ सोना रूपा झाड़ लीती, आ नहि देलौ तऽ बड खराब सोना रूपा झाड़ लेलौ। अनकर चीज पर किया लोभ करै छियै? लोभ नहि करै छी, खाली हमरा घरवाला के देखाबऽ के छी कि एहने मोबाइल हमरा लिअ। बड़ एते शौख या तऽ घरवाला के कहियौ कीन देत, तहन भरि दिन बैठ कऽ देखैत। हमरा से जे मांगते जे मोबाइल की केलियै तऽ की कहबै से कहू ना? सब दिना कोनो मांगलियै ना, सब दिना एक दिना हम देब, हमरा गार्जियन झगड़ा नहि करत नहि, जेना अहाँके गार्जियन नहि तऽ हमरो गार्जियन नहि। बड़ा मोबाइल जाब ने तऽ अहाँ लगमे मार भात मांगे ला एलियन, जत जत करै छी से केना कर्जा खेले छी, मार भात देब अहाँके? कर्जा खेने छी अहाँके, अहाँके के कर्जा खेने जे अहाँके मोबाइल लऽ कऽ देत? जाउ ने, अहाँके कर्जा खेने छी कथी जाउ ने, ललकारे झझकारे छियै लोक के, झगड़ा करै छै नहि कहै छी तऽ झगड़ा नहि करत अहाँके, बोलिया ऑलसन के होइया। हां, हिनकर तऽ बुझाइ छै मिश्री के ढेला मिश्री के ढेला नहि है तऽ की अहाँ सब के नहि बोलिया? मांगली चीज दली तऽ बड़ नीक, नहि दली तऽ ललकार झझा दे, थूक नहि धऽ दे, अपना धऽ लिअ, ओइ मोबाइल पर अपना धऽ लिअ, अपना हंडी में धऽ लिअ, कुत्ता से मुतवा देतै मोबाइल पर, अंगना में अपना हंडी में मुत लिअ, अंगना में मुत लिअ, बड़का मुत लिअ, चुली में जाइ छियै कुत्ता से झाड़ा फिर बाबू। दोसर नहि है मोबाइल वाली बने मोबाइल भाषण करे है खाली सब चीज में। चल मोबाइल के तोरा मोबाइल एकटा नहि भेलै या तऽ 10 कीन देलकी। भागो कर्जा में डूबल हो से मोबाइल ले ले घूमै छै। हमरा हमरा अथी घरवाला जकाँ ससुर जकाँ रहितियौ, ब्याज पर पाइ लगबै तऽ कते गौरव रहितियौ। मौगी मोटो को भागो ना तऽ एक दिना मंगनी से धोसिया न देलक। आब ये करैला के बिया मांगे तऽ तोरा झिमनी नहि बो देलियौ। हे बाप रे, तोरा नहि छलियै की की कहिए, बहुत परेशान छियै घर से, तंग आयल छियै तंग। अरे एक तऽ तंग तऽ हमहूँ आयल छी, तोरा से एगो पाइ लेने छियै, हमरा तऽ कहितो कनि शर्म होइ है। ल 5000 रुपया के और हमरा जरूरी है। हम बुझै छलियै जभिये तू प्रेम से हमरा रोकल तखने हम बुझि गेलियै कि पैसे के तोरा जरूरी होता। एक पैसा लेनही चाह दोबारो पैसा, पैसा की करबो? मोबाइल लेके हमर घर वाली रुसल है, खाना नहीं दिन से हमरो बनबे। तो घर वाली रुसल है, कर्जा ल के मोबाइल लेते। अब करबे की, अगर करे लक नहीं देबे त अनशन के नहीं, अगर कुछ कर लेलके तब हम फंस गेली। तो ओनाहिते कहत त कर्जा आज हमरा से लेला, फिर ले छ, फिर दोसरा से लेबा, त कहिया तक कर्जा लेबा? देखा मोबाइल जे है अपन पैसा रहे तब ली, मोबाइल सीधे लै से नहीं होय है, मोबाइल में रिचार्जो करावे पड़े है, ओ हम बुझे चार्ज करे पड़े है, लेकिन हमर परिवार नहीं बुझे ई बात के जे मोबाइल त खरीद के आनि देबे। हाँ। ओ 300 400 रुपया हर महीना भरा। हाँ, हमरा से पैसा लेला परिवार के कहलहन कि हम लेने छियै, उ त छी नहीं कहने, तब हम नहीं देबा पैसा, उ पैसा हमरा लौटा दे तब जते मांगबा तते देबा। एक उल्टे 5000 लेने छ फेर मांगे छ, नहीं हो ओते हमरा पैसा नहीं है। एक महीना का टाइम सुनो ना, नहीं नहीं देबा। सुनो ना, एहनो होय छै मोबाइल हम लऽ कऽ दऽ देतियन तऽ बड नीक, नहि देलियन की भेला कथी ला भन भनाइत जाइ छ काका? हां गोर लागै छियन, आशीर्वादो न देलत हमरा के मुंह हमर तकैत, हमरा मुंह में कथी लटकल छै से कहत न पहिले। नहीं नहीं देखल जे तोरा मूड कने जे छै से एम्हर से ओम्हर भेल छ, की बात? मूड देखथुन गेल छलियन हिनके घरे, बुझलखिन हिनकर कनिया समार भेजने छल। अच्छा तऽ गेल छलियन। हाँ। गेल छलियन तऽ हमरा तऽ देखै छथिन जे हमरा घर में सबके बड़का मोबाइल छै। हाँ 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 बड़का मोबाइल छै। हाँ, जकरा जहन कमाई रहै छै ते अनुसार अपन किनलक। हाँ बाजा आगा बाजा। हाँ बुझलखिन। हाँ। तऽ तखन की कहै छै हम लऽ कऽ गेल छलियै जे फोन तोन चलि एतै कखनो, हाँ। तऽ नहि रहै छियै तऽ घरमे नहि कोइ उठाबै छै फोन, तऽ ताहि दुआरे हमर माँ बराबर फोन करै छै। हाँ। तऽ ताहि लऽ कऽ की कहै छै गेल छलियै लऽ कऽ, गेल छलियै लऽ कऽ तऽ आब हिनकर कनिया देखलकन, हिनकर पुतोहु देखलकन तऽ कहलकन कि जे हमरा ई एक दिन लए दिअ मोबाइल आ की कहै छै हम घरवला के देखऽ देबै जाहिमे की सब अबै छै तऽ हमरो कीन देत। बुझलखिन से कहै छियै मर्दबाके तऽ नहि खरीदैए। हम कहलियै सुनू एक दिन लए हम मोबाइल नहि देब, अहाँ अपन कहियो घरवलाके कीन देत आ हम जे देब मोबाइल आ हमर जे माँ फोन करत तऽ हमर माँ बेसी काल बीमार रहै छै। हाँ, हाँ। तऽ हमरा जखन मन हैत तखन अपन चलि जाइ छियै। भेल की से कह ना हमरा। हाँ तऽ कथी भेल? ने की किछु कहलक तोरा? हाँ तऽ झगड़ा केलक ना ताहि लए हमरा अंगना से भगा देलक। हमरा एकटा चीज बताब, बुझलखिन एतेटा के बसल हिनकर पुतोहु छन रब सब। हमर पुतोहु बसल छै या जे छै हमर पुतोहु छै। हम सब तऽ हमहूँ सब छियै तऽ अपना घर में छियै, बुझलखिन। अहाँ जे छै कोनो जनानी लग अतेटा मोबाइल लऽ कऽ जेबै तऽ ओकर मोन ललचेबे करतै ना। एगो चीज सुनो तऽ ललचेतै मन तऽ अपना गार्जियन के कहतै कीन देला कि दोसर संगे कहतै हमरा दऽ दिअ लऽ कऽ एक दिन हम राखि लेब, से पहिले कहत। हे तो किया कहलहक? किया कहलक जे सएह के कहियो कीन दै ला? किया न कहबै, हमरा से मांगत तऽ कहबै ने एते मांगत मांगत आनि लगै तऽ कीन दिअ गै, अहूँ तेहने छियै ने। मोबाइल लऽ ले, मोबाइल लऽ ले, हेलो हेलो करैत रहत। अंगना जात बड़ शौख लगैया तऽ खरीद लिअ। कहलकै जे अपना घर वाला से गप करै छी, भीख मांगै छी, भीख मांगै छी, अनके देखाउस करै छी, से कहू ने पहिले। हमहूँ कहै छलियै जे हमरा पुतोहु के के कान भरलकै या, कान भरलकै हमरा सबके अपना लाज नहि होइ छनि कली। जाइ छै एतेटा लऽ कऽ तऽ शौख लगैया एतेटा के तऽ खरीद लिअ, एतेटा के लैपटॉप खरीद लिअ बड़ दिन। हे किनबे करबै, किनबे करबै, किनबे करबै, लेकिन चुगलखोरी वाला काज नहि करबै। चुगला बुढ़वा नहीं ज्यादा चुगला बढ़िया से कहै चुप ले तोरा से ज्यादा कहलकै जे चुगलखोरा कहाँ के चुगलखोरा कहाँ बैठ के चाह पीने पड़े लेबरी चटने फिरे ई आगे तोरा जका ए आगे जे जइया जोरा भागे छलो पाइ ए छला हमरा काका पाइ दिया पाइ दिया घर देले कहियो न गेल तोरा पैसा अपने खल ल ढुकल छौ घर छौ बढ़ल त हेबे न कर छौ आ हमरा तू पैसा देना पैसा देना रे गई कथी से मोबाइल किने छ हम नहि जानै छियौ कथी से कथी से कथी से नै न मटका करैत रहै छ कैसा पाइ अबै छौ घोग तानि के लोक से नै देखै छी तोहर पुतोहु करे हो नै नै मटका करै छ लाज होइते नै लाज त तोरा नै छौ एक रुपया एते गो मोबाइल I love you करैत रहै छ 17 टा छौड़ा रखने छ तू रखने छ तू बुढ़िया रखने छ नै मटका करे एहनो लीला होइ छै मोबाइल किन के नै देतै आ लोक संगे लड़तै बैठबै की भेलियै केकरा दिया बजैत जाइ छियै ते भर भनाइत जाइ केकरा से झगड़ा लड़ाइ भेल भर भनाइत नै जाइ छियै झगड़ा लड़ाइ की होतै से कहू पहिले एगो चीज कहू अहाँ घरे अहाँके कनिया समाज पठेने छला बुझलियै तहन गेली हन जे तऽ हमर माँ कखनो फोन कऽ दै छै तऽ लऽ कऽ गेलियै हन अहाँके भैयो फोन करै छथिन तऽ कहलियै घरमे रहतै तऽ कोइ हुनकर फोन नहि उठाबै छै ताहि दुआरे हम नहि गेलियै हन नहि गेलियै हन तऽ कनिया बड़ बढ़िआँ बतियेलै हन ओ की कहलकै हन हमरा जे हमरा एक दिन लए दिअ मोबाइल आ एहिमे की सब निकलै छै से हम अहाँ दिया जे देखऽ देबै आ तखन की कहै छै हमहूँ कहबै खरीद लए हम कहलियै हन जे सुनू अहाँ जे मोबाइल माँगै छियै हम अपन मोबाइल दऽ देब आ हिनकर जे फोन हेतै तऽ अहाँ तऽ नहि उठेबै की कहबै जे के हम छी नहि तऽ लए हम बात सुनब अहाँके कनिया झगड़ा केलक से पहिले कहू ओतऽसँ एली हन तऽ रस्तामे जाइ छलियै तऽ जेना अहाँ भेँट भऽ गेलियै तहिना अहाँके बाबू भेँट भऽ गेलखिन बुझलियै ओहो कहलखिन जे किया एना जाइ छथि बजैत तऽ कहलियै हन जेना एना देखथुन से हिनकर कनिया मोबाइल मांगै छै। आब कहै छथिन अहीं रबसा देलियै, अहीं बासा देलियै, एतेटा मोबाइल लऽ कऽ घुमल फिरै छी। अहीं कहू बौआ, पढ़ल लिखल लोक छियै अहाँ, जे हम की कहै छै बासा रबसा देलियै एक बात तऽ हमर बाबू ठीके कहलक कि अहाँके बड़का मोबाइल है तऽ लऽ के हमरा कनिया के सामने में नहि जइयौ, नहि तऽ ओ देखतै तऽ ओकरो शौख लागि जाइ, सिहनता भऽ जाइ ने। ताहि दुआरे अहाँके कहलक जे बाबू तऽ ठीक केलक। दोसर बात जे है हमर कनिया देखै छै दिन राति हमरा से झगड़ा करे बड़का मोबाइल है। बुझियौ तऽ बड़का मोबाइल से देखै छै लोक बहस जाइ है। अहाँ घरक बात हम बुझबै से पहिले कहू जे अहाँ घर में की होइया, के कथी ला झगड़ा करै छै। हम कहै छी मोबाइल ला दिन राति हमरा से झगड़ा करे। देखियौ तऽ हमरा सामान देतै तऽ हम जेबै, तऽ हम तऽ अपन सामान लऽ कऽ जेबै ने यौ। आ कहूँ ई फोन करथिन तऽ तैला हम अहाँ कनिया ला हम बात बुझलियै। नीक केली जे अहाँ नहि देली, ठीक केली जे अहाँ नहि देली। हम देतियै, हम ओकरा मोबाइल देबै खरीद के, हम देबै मोबाइल खरीद के। जीवन में ओकरा मोबाइल खरीद के देबै ला, ओ भूखले रहै चाहे सुतले रहै चाहे मरि किया नहि जाए, लेकिन मोबाइल हम नहीं देबै ओकरा खरीद के। अहाँ के कनिया बहस रहै जाता, हमरा सब के खरीद देने। देखियौ तऽ हम छोटकी मोबाइल से जिंदगी काटि रहल छी। भरि टोला में बड़का बड़का मोबाइल रखने है, आ देखै छियै छोटका मोबाइल से हम जिंदगी बिता रहल। देखै छियै जे अहाँ के घर नहीं है, उ मगी जे एकदम अथी के रहे तऽ से उ न सोचते बुआ, अहाँ के कनिया न सोचता। से कहू पहिले कि हम सोचबै तैला। छोड़ि दियौ, छोड़ दियौ। अहाँ के बाबू कोन कोन बात बाबू के समझा देबो, नहीं तऽ बुढ़बा मारि खाता रास्ता पेरा। अच्छा समझा देबे बाबू के। अहाँ हमरा अंगना घर नहीं जा मोबाइल ल के, बुझलियै? हमरा अब हम जेबे न करब अहाँ अंगना घर, नहीं जाब हमरा घर, हमरा नहीं भरे अहाँ अंगना गेट। चाचा प्रणाम प्रणाम। खूब खुश रह। कुशल छियै? हां, शरीर से एकदम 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 स्वस्थ छी। हां, अहीं घरे पर जाइ छली? हमरा घर पर? हां। की बात? की जरूरी काज भ गेल? की किछ पैसा के जरूरत भ गेल? 5000 टका के। 5000 रुपया? 5000 रुपया के इमरजेंसी एकदम जरूरी। हम पाइ तऽ देबह, लेकिन हमर सूद कने करगर छै। कते करगर है? 5 रुपये? नहीं तब क्या रुपये? 5 टके तऽ आइ से 3 साल पहिने लगबै छलियै, कम से कम 8 रुपये देबह, बुझलह? चलू अच्छा 1 महीना में लौटा देब, लेकिन जरूरी है करबे की घरों से परेशान। 5000? हाँ 5000 दऽ दियौ, 5000 में काम भऽ जेतै। अच्छा बुझलियै? बाप रे बाप चाचा बड़ी उम्मीद लऽ के अहाँ लग, लेकिन मिल गेल। अरे तऽ हमरा लग देखा उम्मीदे वाला के ने दै छियै। करबे की? 5000 रुपया एखने जे छै एक आदमी लग से जे छै ने सुध बैका पाइ लऽ कऽ एलियै। हाँ एहो। हाँ कोन एहन इमरजेंसी भऽ गेला? मोबाइल लेबै बुझलियै, परेशान केने है घर में हमरा के परिवार। मोबाइल ला? हाँ कहलकै जे हे खर्ची घटि जेता ताहिके लेल पाइ ले हमरासँ। आ ई उजुल फुजुल खर्चा करै ला हम नहि दै छियै। हाथ से अहाँ लऽ ले, बड़ा हाथ से लऽ ले परिवार। पहिले हमरा खाना नहि दूध अनसन बेसी खाना दूध। हमर पुतोहु आइ कै महीना से रूसल अछि मोबाइल के लेल, से तऽ हम ओकरा मोबाइल किनै ला दैते नहि छियै। मेहरबानी सुनू, जाहिसँ बात व्यवस्था खराब होय, चालि चरित्र खराब भऽ जाय महिला के, से काज करबा। मोबाइल कीन कऽ देबह। सुनू ना बात कम से कम मानियो ने, बड़ी मेहरबानी। सुना ना, सुनू कहू ना, कोनो केस फौजदारी भऽ जेतऽ, जमीन लेबाक हेतऽ, कोनो तरह के झंझट इलाज करबाक हेतऽ तखन लिहऽ। मोबाइल के लेल मोबाइल खाना नहि बनबै हमर परिवार नहि बनबै, ओकरा नीक जकाँ कुटि दहक ना, नीक जकाँ मारऽ ने, 4 दिन मारबहक तऽ अपने आधा छोड़ि देता। मोबाइल लैमे नहि छै, ओहिमे सुनै छियै खाली पाइए खाइ छै मोबाइल। पाइ तऽ 300 रुपया लगै है। ओहिमे गलत गलत चीज सब अबै छै, बिगड़ि जेतऽ, भागि जेतऽ कनिया, भागि जेतऽ। मोबाइल केना छीनै छलै, केना मांगै छलै, देखी देखही फेर मुँह फुला के बैठल है। कि तू जीबही कि मरबीही? मरबै। मरबीही? जो मरि जो, सबसे बढ़िया मरि जो। ओनाहितो जीते जी तू हमर जाने लऽ रहल छै, नहि खाना बनबै छै, नहि पीना बनबै छै, नहि खाइ छै, नहि खाइ दै छै, जीना तू हरान केने छै। मोबाइल आन के एतबे फिकिर छौ, एतबे टेंशन छौ, चूल्हा किया नहीं जरै छै, तऽ मोबाइल आन के दऽ दे हमरा मनसा, आ सब काज हम घिरनी जकाँ नचा देबौ। जे मोबाइल तू की करबीही? ले ई मोबाइल ले ने, तो दै लतिया छौ, ले हम दोसर छोटकी मोबाइल खरीद ले। 4 बेर धरब तऽ हाँ my गे गोर लगै छियौ, नहीं चाही ई खिल्ला, ई खुल्ला सिक्का तोहे रख मनसा, हमरा चाही। बड़का त गे बड़का मोबाइल की करबै बाप रे ओइ में तरकारी छौ कैसे सेहो देखबै छै उ त छोड़ू आशीष मिश्रा यूट्यूब चैनल जे खोलबै एक से एक वीडियो सब बाप रे सास पुतोह के पटका पटकी त मतलब बहुत एहन वीडियो रहै छै जे देखै वाला रहै छै एकदम पारिवारिक मन होइत रहै देखित दू दिन ले नहीं रह गेली भौजाई के मोबाइल देख के सीखी है सास पुतोह के उठका पटकी करै छै ए देखै में नीक लगै छै कोनो सीखै छै ओइसे लोग उ एकटा संदेश दै छै कि एहन नहीं करऽ के चाही ताहि लेल वीडियो बनाबै छी ई सब जिद छोड़ ओहि चैनल के नाम याद कऽ के हम आयल छी जे मोबाइल मन से कीन देतै तऽ हम आशीष मिश्रा यूट्यूब चैनल जल्दी से न होतै न लिखे अतै तऽ बाजियो देबै आ बजबै कि फट से चलि अतै गए ओकर वीडियो लोड क के एमे केकरो मोबाइल में भरि देबो आशीष मिश्रा के वीडियो माथ नहीं चंकर कहि दै छियै हमरा से खिचड़ी हुआ वाला छै हम फांसी लगा लेबो तऽ जान खा लेबो से सोच देखी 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 तू एना नहीं मान तो एना नहीं बाप रे बाप ई मौगी सब एकदम ढीठ हो एक अगर नहीं अथी करबै त फेर ई फांसी लगा 10 रुपया मत दो अच्छा मोबाइल चलते तो हमरा अच्छा अच्छा हो रहल छै या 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 तू ही जितला हम ही हारली तू ही जितला हम ही हारली की भेलै की भेलै ये फांसी लगाबे जाई या ले हे की बात भेलै रे महारानी तू ही जितला हम ही हारली एमे हार जीत के कोन बात छै बहुत एकटा मोबाइल दे कोन कंपनी के लेबी मोबाइल ओको के लेबी भोको के लेबी कि पोको के लेबी कथि कहै छै विभा के वीवो वीवो के होई है उहे लेबे वीवो के अच्छा ठीक है चल हां चल दे साहब है पगला गेला ह तो आय मौगी जना जना कहै छौ तेना तेना आय करे तोरा धके हम रहबा बौ हमर में जत केकरा धके हम रहब हम जानते छलिए कनी बिलाई रास्ता कटबे करतै बीच में आके मोबाइल नहीं किनतै हां हां अरे हमरा एकटा चीज कहता आई मोबाइल में कथी ओहन आबै छै आशीष मिश्रा के वीडियो देखते यूट्यूब चैनल है कहा दुन मैथिली कॉमेडियो में बनै है तकर वीडियो देखते तैला जिद है केने ओय में देख आशीष मिश्रा जे छै ना सौसे मिथिलांचल में आगि लगेने छै हमहु चाह पिए लागल छलौ बैसल छलौ हां ओय में देखाबै छै बाबू त देखिए ओय में जे छै से हमरो देखेलक बुझली ना हमरा त जे छै ओय में देखाबै छै जे सास के केना तेल लगाबै के चाही ससुर के केना पैर जात ता चुगलियो काकी रहै है जे सुनै छै पूरा गांव में झगड़ा लगेने रहै है हां बाबू बड़ा अच्छा लगै छै देखै में हां अच्छा सुन ना जो देबे करबी ना तब 5000 रुपया वाला कीन के दऽ दिए हो बड़का फोन कहै है 12-15 हजार रुपया वाला हम त इहो फोन दै ला तैयार 15000 रुपया सर 15000 रुपया जे हम लगाए ब्याज पर आय त महीना में कते ब्याज भेटै छै 15000 रुपया नहीं लगाथी ना त 1 लाख रुपया जोगाड़ कर लेत हमरा सारा आधला देखी देख देख बाप गे तू मर जेबी तब केना रहबै गे ना ना हम मरे ना ना हमरा मरा दे कहि दै छी छोड़ ना बुढ़वा मरते तू कला मरबी बुढ़वा के मरबी फंसी लगा मोबाइल हमरा चाहे करा के छोड़ कर हां करब नै त की आब बुझै छियो जते सुध वाला पाई कमा कमा के आनै छियो सबटा ओही में जतै सबटा ओही में जतै हां जतै चल कोन मोबाइल कहलिए विभा के नहीं विभा के वीवो वीवो के जाय छै दुकान बुझला तब तू खाना पीना बना दहा हम कनिया के मोबाइल खरीदने आबै छी हे रे जमाना कतऽ दुनिया जा रहल अछि एहि मोबाइल के पाछू हमरा तऽ डर होइए ई मोबाइल जे छै जते नीक छै तते बर्बादो छै सुनने छलियै हँ जे फनिया फलना के बेटी जे छै से मोबाइले देखैत देखैत जे छै हँ कोन दन छौड़ा संगे बात करऽ लगलै आ फरार भऽ गेलै हमरा तऽ तकर डर होइए अरे बाप रे हे भगवती हँ कोनो अनाप शनाप।